अहाँ तब ने, अहाँ अपने बोल रहल की? छी। कहली हम कंबल लेलिए 4000 के, बुझलिए? हाँ। आ एतने पातर कंबल है, बड्ड गरम, एते गरम है, ई ओढ़थिन ना त जेना बुझथिन कि आगि फेके लगलै। अते गरम छै? हाँ। गे तैया, गे तैया। तऽ जो दुर्जा हिनका पास छलै 4000 तऽ लेलखिन हँ, हमरा पास 1 रुपैया नहीं है तऽ कहाँ से लू हम? बुझ, हम कोनो नगदा नगदी थोड़ी लेलिए है। तऽ हम लोन पर कंबल लेलिए है। हाँ, कंबल और लोन पर मिले छै? हाँ, जब मोबाइल लोन पर मिल सकले है त कंबल किएक नहीं मिलतै? गे दैया, गे दैया, आइ तक तऽ लोन पर फोन सुनने छलियै, पहली बार हम सुनै छी कि कमलो लोन पर मिले है। ये बहिन, हाँ। सहेली के बात कहलखिन, ये ये बढ़िया कहलखिन, हमरा अंगना आबि गेलखिन तऽ एक काम कहै छियै ने, कहत हमरो करा दस ने। बोलू न तऽ। कहलिन कि हमरो लोन पर में कम्बल लेके हमरो दिया दस ना। तऽ अहाँ तैयार होबे तब ना। अरे तैयार की, हम तैयारे तैयार छियै। तैयार छियै? हाँ, एकदम तैयार छियै। तऽ चलू, आइए, हम कम्बल अहाँके दिला दै छी लोन पर। पक्का? पक्का। चलू तऽ। बड़ी बहिनी, अकेले हम आलू पटबै छी आ एको बेर भेलै पुतौआ के कनि दौड़ के जइयै, की करै है बुढ़बा? आँय, हाँ हाँ, ई में लागल है, हाँ ई में दादा कनि ओन्ने चलि गेलहुँ, ए पानि गेलै सौंसे। खेत पाटि गेल, पाइ दिअ हमरा। पाइ देबौ ना, देबौ ना, बाद में लऽ लिहे तू। बाद में ना, एखन हमरा चाही पाइ। दमकल बंद केलही? हाँ, बंद भऽ गेलै। हाँ, तऽ पाइ लऽ लिहे तू घर पर। घर पर हमरा एखन दिअ, काम नहि भेल छै, एतबे कंठ पर सवार भेल छलै, हमर नहि पटबै छी से। रे बौआ रे, रे एना किया बाजै छै? तोरा पाइए चाही ना, तोरा पाइ दऽ देबौ हम। हम जना आइए टाइम से बुझ, तऽ हमरो ने पाइ चाही। तऽ घर पर जेबै तकर बाद पाइ हम आनबै नहि तऽ तोरा से देबौ। जानी, हमरा एखन पाइ चाही। हँ? पागल लागै छै, कहै छै रुकै ले बाली। अरे देबौ ना, देबौ ना। नहि नहि की, हमरा एखन दऽ दिअ पाइ, और हमरा दोसर खेत पटबै के जाउ। भाई माय केहन कथी धोर भाई काट छी? केहन दमकल वाला के बजा लेलहुँ, हमरा तऽ भाई पेड़ के राखि देलक। काम भऽ गेल तऽ नहि देखै छी दमकल वाला के केहन बजा लेलहुँ है, सीधा गाड़ फाड़ि देलहुँ लेब रुपैआ। फेर देखी, फेर की? एहन बात नहि बाजल कर, एहन बात के बाजै छै तू? बाजल नहि, पता के खेत तब हमरा दौड़ बढ़ा करबाबैया। अरे पाइ देबौ ने तोरा, एखन पटबे के लेने छै, तोरा घर पर जाइ छी तऽ पैसा हम नहीं। नहि से जानी, हमरा एखन चाही। कथी छी? घट्ठर छै एक नंबर के, तू घट्ठर छै। अहाँ मालिक एहन तऽ खच्चर कोइ नहि छै। आइरो है एना में तोरा से कोई पटिए तो खेती 100 रुपया के गाड़ी भला सब कहि जाबे के जोताई सब रुपया दे तोरा जाइ। भाई के कर हम राख ले कौन सर के बेटा बाजत हमरा? के गो गाँव में ट्रैक्टर वाला हमरा कोन रखो? ट्रैक्टर वाला तोरा कहैयो बात करे छ तू? दऽ देबो पैसा, कतले नेंगनी धेने छी? हमरा एखन चाही पैसा, बाप के सवाल नहि छै। बाप के अलुआ पाइ कथी बाप के अलुआ करै छी? देखी तऽ, देखी तऽ, आधा पानि तऽ तोरा रस्ते में रहि जाइ छलो। तऽ खेती ते ने 2 घंटा लगलै पटै में तऽ आलू। बान्है ला पर तऽ किया ने बना रे हम क्या बनबौ? तब का छलो तोहर, तू ने बची। देख तऽ, छौ छप्पर छियै पानि बारि स्टार्ट कऽ दै छै बाप। तो भाई ठौना भरि के पानि ले गेलो। आय ये भर, देखी देखी तऽ ये भर। आय अतऽ डबरिया गेलै केते पाइ। चल तोरा 200 रुपया घंटा दियो रौ। तऽ 200 रुपया देत भाई? अब 1 रुपया नहीं देबो तोरा, जे करबा के सीधे के गाड़ फाड़ के रुपया लऽ ले से कतऽ जा। आय जा, आय मुंह पर लगाम दे। तू मुंह पर लगाम दे। बजा के सलूक नहीं हो रे। हमरा चलो तऽ बात की सब बात काम चलू, हमरा पर फाड़ ये है। रो फाड़ ना बनाय, उचिते फाड़ छियो। कते उचित है की? हम गलती केल? रो पाइप किया न नबका लगबै छै? पाइप किया न नबका? तो के बेचा न नबका पाइप पसार है? हम पसालिए जे कभी चाहे न पसारबै हम। पाइप बहुत राखल छले। राखल छले तऽ किया निकाली से नबका पाइप? ल चलू। नबका पाइप बात करैया, बात करैया ला पैसा। आय तू ने बात मुजर करबे ना। अले हले 70 गो रुपया हो। सतरे में भऽ जेतै? भऽ गेलो, आब नहि चाही। अच्छा, हम तऽ जा रहल छी आ दोसर में से कोबे हम पटा देब अहाँके। भर कहि दै छी। दोसर भरि से गला कि नहि? ठीक छै, ठीक छै। बाप रे भाई, हल्ले देखलू मालिक के ठकरवा के सब पे हमरा रुपया के घाटा लगा देलक खेत के। आ दोसर में से ओकरा हम काम नहि कऽ सकै छी कखनो नहि। ओकरा तऽ हम नहि, हम एकरा के पड़ता करा देलहुँ खेत सब तऽ फेर देखलियै। सर, आइए। अरे बम्मापुर वाली, कितना दूर है इसका? अरे सर, घर आ चुका है, देख लीजिए, आइए ना, अंगने में होगी। ये चौरापट्टी वाली, ये कंबल दिया कहले छलिए ना? हाँ। तो हम सर के अंगने में बजा के लिए ली। Good morning. Hello, good morning. How do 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 you, how are you? हर कैसे हैं आप? अरे खेत में हर जोता गेलै। ओ my God, कैसे हैं आप? लाइए कुर्सी दियौ। हम बड़ नीक कुर्सी दियौ ना। देखै गुड मॉर्निंग मैडम जी। अरे हमरा अखनी कपड़ा नहीं धोबे के छै, जाओ अहाँ। हाँ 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 हाँ, अरे ये कपड़ा धोने वाली नहीं है। तऽ अरे ये तो दुकान के मालकिन है। हाँ? हाँ। दुकान के मालकिन? हाँ। तो तो हम मतलब कम्बल लेला हिनकर बोलन। अरे मैडम, मैडम, हम तो फाइनेंस करते हैं ना। हाँ। आ इसी के दुकान से हम लेके कपड़ा फाइनेंस करते हैं। अच्छा, पहले बैठ जाइए, बैठ जाइए पहले। हाँ हाँ, बैठते हैं, बैठ के बताते हैं। हाँ। अपना दुकान का परिचय दीजिए कहीं, बताइए क्या नाम है दुकान का? दुकान के धोती वस्त्रालय। धोती वस्त्रालय। हाँ। कौन चप्पल? ठंडा नहीं लगता है। ठंडा नहीं लागल। एकदम खाली गरम गरम लगे, नरम ही बड। हाँ। एकदम नरम है। सुतल में लाइन जलागत की बात हटा देबै। गए जल्दी से हमरा दऽ दिअ का। हाँ हाँ, देंगे। अरे हम तो देने ही के लिए तो आए हैं मैडम, देते हैं। हाँ। अब बराबर आ जाएंगे। दिया के दिया। इसमें नहीं जाइए। ये ई कौन चश्मा है? बुझा ऊपर से शीशा हटा देगा तब देखे क्या। यो जल्दी हमरा दऽ दिअ ताकि ओढ़ के हम सुत रहू गरमा के, बुझल नहीं? जल्दी अरे निकाल। रुकिए रुकिए रुकिए, की? अरे एक मिनट मैडम, एक मिनट। की? पहले लोन प्रोसेस होगा तब ना हम देंगे। लोन प्रोसेस? हाँ, पहले लोन का सारा का यहाँ पे कार्रवाई होगा, उसके बाद ये 5500 रुपये का है। और दुकान में भीड़ होती, हम जाए तब नंबर कहीं की सब आए। अरे पहले ये वाला गैंकी को देखिए, उसके बाद कुछ भी होगा। हाँ। अरे मैडम। नाम बोलिए। नाम फोफी देवी। फोफी? हाँ, खाए वाला देवी। फोफा। अरे हमर नाम हाँ। छै फोफी। हाँ, आपका हंसता हुआ हस्बैंड का नाम बोलिए। हंसता हुआ हस्बैंड का नाम? हाँ। करफुट्टा। हाँ? एहन कोनो नामो होई है? हाँ सर, एकर घर वाला के नाम करफुट्टे लिख दियो। कोरफुट्टा? हाँ। ओ कोरफुट्टा। हाँ। आपका स्या का नाम बोलिए। स्या का नाम मतलब? अरे मतलब मतलब अहाँ के आपका ससुर ससुर का नाम। के नाम बोलियो ना। ओ ससुर जी के नाम? हाँ। बजर खसोना के। बजर खसुआ? नहीं रे। हाँ? ओ हुनकर नाम छै चुनालाल जी। ओ हमको लगा बजर खसुआ। चूना लाल जी स्वर्गवास हो चुके हैं क्या? अरे नहीं। हाँ? जिंदा छथिन। ओ जिंदा है। हाँ। ठीक है, चलिए फटाफट आप बाकी मोहर मार दीजिए। और तो लाओ ना सियाही। हाँ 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 हाँ, अंगूठा से नहीं, ये जो लाली लिपस्टिक है ना, इसमें जब मोहर मार दीजिए इसका। लिपस्टिक से? हाँ। लोन लगा? अरे मैडम, ये अंगूठा से इतना लोग सब चालबाज हो गया है कि अंगूठा दे देता है, बाद में अंगूठा कटवा देता है। हाँ? हाँ। अते चला? हाँ, इसलिए हम लोल का अंगूठा लेते हैं कि लोल कभी काट नहीं सकता है। ओ तो की करी, लोल के दिए यार। हाँ ये लोले के दियो ना, कनी बढ़िया से लिपस्टिक जल्दी लगा से मार के दीजिए। कि तुझे कठोर ए, लागल छै। सर जी मैडम, के तो बकवास कर अच्छा, डाल करके लिपस्टिक लगवाइए, डाल करके। अरे लागल छै छोरा, नहीं लागल लिपस्टिक लगा लिया, लगा। बढ़िया से। हां वाह, हाँ। देख लिया लागल ना? हाँ, चलिए। अरे हां। नहीं नहीं नहीं, my God, ये कौन है? नहीं देख रहे थे, साइज ठीक है ना, बराबर है ना? हाँ ठीक है। लोल का लिपस्टिक का स्टाम्प लग चुका है अब। हाँ अरे कमल दल। अरे हो गए। एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी। अब क्या? आपका जो है हस्बैंड का है ना? हाँ। उनका अंगूठा चाहिए, यानी कि आपका ससुर का। ससुर का? हाँ। अच्छा ठीक। बाप रे, ई तो ससुर के बात कहे हैं। ई बुढ़वा के जखने कभी के हम कम्बल ल रहल छै वो लोन पर तो एक के टांग नचता है, वो के ना अंगूठा देता है। आगे दिए के। अरे कथी भऽ रहल है अंगना में गुदुर गुदुर? कथी ई सब के आबि गेलै? के आबि गेलै? कच्चा कंबल दिलवाबै छै हिनकर पुतहु के। कंबल दिलवाबै छै? हाँ। अरे कतऽ से दिएबै? अखन हम अपने आलू पटवेलहुँ, हम तऽ ओकरा रुपैआ नहि देलियै, आ अहाँ सब कंबल खरीद रहल छियै तऽ। बाबूजी, बेसी के नहीं छै, 5500 के छै, हम लोन पर ल रहल छियै। 5500 के? बुझहक, अखन तऽ हम कल वाला के हम 70 रुपैआ देलहुँ, आ 5500 कतऽ से एतै? ए बाबा, आपका पुतो लोन पास करवा लिया है, पर मंथली 1700 रुपया लगेगा, वो आपको भरना पड़ेगा भर। मरबै लोन पर कमल नहीं है? हाँ। बुझहक, एते कारोबार केलहुँ हम, आइ तारीख लोन नहि उठेलहुँ, अहाँ कमल खातिर लोन पर कमल लऽ रहल छी? हाँ। हाँ, बुझहक बुझहक, कतऽ से सधेबै यहाँ से? हाँ, कथी सधेबै किया? आँय? कथी एहन पूछ के जड़ में कठुआ के मर जाओ कि जीते जिंदगी जे पेड़ हबो हम खाए पियब से जीते जिंदगी करब कि मरला के बाद हम करब? है तऽ ओते रुपैआ रहबाक चाही ना। ओते रुपैआ रहबाक। कोई नहीं, चार पर खर नहीं, कान पर बीर, इससे वाला पर करै। मैडम। हाँ। जल्दी तावा लाइए ना, बाबा का अंगूठा लेंगे। है बाबा के ताबा से अंगूठा कथी लेबै? है हम लेबै। बाबा को हम तावा गोइठा से नहीं। लेते हैं अंगूठा। नहीं नहीं, हम नहीं दऽ सकै छी। अरे लाइए। लाबस ना। छोड़ू। लाबस ना। छोड़ू अहाँ, छोड़ू, हट हटू अहाँ। देखी देखी। हटू, हम नहीं रहब अंगना में। अंगना में रहब तऽ हमरा आने का जीत करब अहाँ। के दाय गे, बुढ़वा चल गेलै, अब हमर लोन केना पास होतै? ये चारा पट्टी वाली नहीं लेवे कंबल, बेचारा के लेट होय और भी काम है। इम्पॉसिबल है, इम्पॉसिबल, इम्पॉसिबल, इम्पॉसिबल। मैडम जी, हम चल लिया। हाथ जोड़ के कहै छी, एक मिनट रुकू, हाथ जोड़ के कहै छी, एगो काम नहीं भऽ सकै है? क्या क्या? ई जब ई बुढ़वा सुतल रहतै तब अंगूठा नहीं लऽ सकै छियै। ये तो पते की बात कही है, ये तो बराबर हो सकता है, एकदम बराबर हो सकता है। हो सके है ना? हाँ। तो जब ई बुढ़वा सुतल रहतै ना तऽ हम अहाँके फोन करब, बुझलौ? हाँ। हाँ, आ तब अहाँ आबि कऽ अंगूठा बुढ़वा के लऽ कऽ चलि जाउ। हाँ। तऽ हमरा कम्बल दऽ दिअ ना, तऽ लऽ ना कम्बल। कथी सर? अरे मिलेगा ढुआ, रुक जाइए मैडम। हाँ। देखिए, इसमें 3 गो है, पसंद कीजिएगा। हाँ। वैसा नहीं खुलता है, ये खुलता है ऐसा करके। अच्छा। हाँ। अरे, जी, जी, जी। ऐसा ही खींच के दे दीजिए ना। हाँ, हो गया। देखिए ये भी नहीं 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 गई सब सनी की है कलर छै यही बड़ के ना। से गुज गुज हमरो करे छै एहने कलर छियै। ओके तो दू आदमी के सेम रहतै भऽ गेलै जा हे बुढ़बा सुतल रहतै ने हम फोन करके चुप चाप आबि जा चल। हाँ, मगर एक बात बता दिए, मैं क्या? कंबल तो लोन पे ले लिया है मैडम। हाँ। मगर एक बात हम बता दे रहे हैं, कान खोल कर सुनिए। कथी कह दिना? हमको मंथली मंथली पैसा 1700 रुपया मिल जाना चाहिए। अच्छा ठीक छै। नहीं ओला तो कोई दिक्कत बहुत बुरा होगा, समझ गए ओला ना? कोई दिक्कत नहीं, जा। हाँ, घर में कोई चल, मरा कोई पड़- चलो ना, हम चल लिया, हमर दुकान होती गई। अरे चलो ना कचरीपुर के। गीतैया गीतैया, आय हाय हाय, अब जाइ छी हम घर, माँ का तो सबसे पहले भरि मन सुतबै। ये बाद में सुतब, हम जाओ घर आब। जाओ ना तो मुँह की ताकत जाइ छी हम सुते लैया। बाय बाय। गीतैया गीतैया, आहाहाहा, आब ई पूस के जार में हम ने कठुएबे, हम त कर माँ का सुतबै, आह मजा स। एक काम कर छी, जाइ छी 1-2 घंटा कनी आराम से सुतै छी, घर माँ का तब टेस्ट भऽ जेतै।